अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। मिथिला क्षेत्रीय बिहारक मधुबनी, वीरपुर, मुंगेर सहित बिहारक कतेको आओर शहर में छोट छोट हवाई अड्डा के निर्माणक रास्ता साफ भ गेल अछि। मंगल दिन राजधानी पटना में आयोजित बिहार मंत्रिमंडलक बैसार में एहि शहर में छोट छोट हवाई अड्डा के संबंध में भारतीय हवाई अड्डा प्राधिकरणक संग समझौता ज्ञापन पर हस्ताक्षर करबाक मंजूरी देल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंगल दिन G7 उन्नत देशक आउटरीच सत्र के संबोधित करता। पीएम मोदी G7 देश के एहन समय में संबोधित करता जखन ई देश दुनिया के सबसँ तेजी सँ बढ़ैत अर्थव्यवस्था बनल अछि आ वर्तमान में भारत दुनिया के एकमात्र देश अछि जे 6% सँ ऊपर बढ़ि रहल अछि। एकर अलावा पीएम मोदी कनाडा केर प्रधानमंत्री मार्क कार्निक संग द्विपक्षीय बैसार करता। भारतक प्रधानमंत्री के 2015 केर बाद ई पहिल कनाडा यात्रा अछि। बिहार सरकार खान आ भूविज्ञान विभाग पर्यावरण संरक्षण आ खनन प्रबंधनक संबंध में एकटा महत्वपूर्ण फैसला लैत राज्यक सब रेत घाट पर 15 जून से 15 अक्टूबर धरि बालू केर खनन पर पूर्ण प्रतिबंध लगा देलक अछि। एहि दौरान बालू के बिक्री केवल माध्यमिक लोडिंग पॉइंट आ स्टॉकिस्ट लाइसेंसक माध्यम से होयत, ताकि जनता आ कार्य विभाग के बालू के कमी के सामना नहि करय पड़त। इजराइल आ ईरानक बीच जारी संघर्ष में ईरान के भारी नुकसान पहुंचल अछि। एहि संघर्ष में ईरान न केवल अपन शीर्ष सैन्य कमांडर के गमेलक, बल्कि बहुत रास परमाणु संयंत्र आ महत्वपूर्ण सैन्य अड्डा सेहो नष्ट भ गेलै। एम्हर मंगल दिन इजरायली सेना एकटा आर ईरानी शीर्ष कमांडर अली शदमानी के सेहो मारि देलक। इजरायल केर लगातार हमला के कारण ईरान केर सर्वोच्च नेता अयातुल्लाह अली खामेनी के आब असगरे छोड़ि देल गेल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप मंगल दिन फ्रांस केर राष्ट्रपति इमैनुअल मैक्रों केर हालक बयान पर आलोचना कयलनि। मैक्रों कहलनि कि अमेरिकी राष्ट्रपति इजरायल आ ईरानक बीच युद्ध विराम पर काज करे लेल G7 शिखर सम्मेलन सँ जल्दी निकलि गेलै। ट्रंप स्पष्ट कयलनि जे शिखर सम्मेलन सँ हुनका जल्दी निकले केर इजरायल ईरान संघर्ष सँ कोनो लेनाइ देनाइ नहि अछि। ईरानक विदेश मंत्रालयक प्रवक्ता इस्माइल बकाई G7 केर नेता के आलोचना कयलनि कि ओ इजरायल के समर्थन कए रहल अछि। मंगल दिन ओ कहलनि जे G7 केर नेता सब के संयुक्त बयान में इजरायलक खुला आक्रामकता के अनदेखी कयल गेल अछि, जाहि में ईरानक शांतिपूर्ण परमाणु संरचना पर अवैध हमला, आवासीय क्षेत्र के अंधाधुंध निशाना बनायब आ ईरानी नागरिक के हत्या शामिल अछि। बिहार में 1000 लड़का में मात्र 891 लड़की के जन्म भेल। सीआरएस द्वारा जारी रिपोर्ट साल 2022 पर आधारित छल। रिपोर्ट में कहल गेल अछि जे बिहार में लिंग अनुपात साल दर साल घटैत जा रहल अछि। रिपोर्ट में कहल गेल अछि जे साल 2020 में राज्य में प्रति हजार लड़का 964 लड़की छल। ई लिंग अनुपात साल 2021 में और गिर गेल। वर्ष 2021 में प्रति हजार लड़का 908 लड़की छल आ वर्ष 2022 में लिंग अनुपात में और गिरावट आयल अछि। वर्ष 2022 में प्रति हजार लड़का 891 लड़की छल। सीएसआर रिपोर्ट में कहल गेल अछि जे साल 2020 सँ बिहार में हर साल लड़का सँ कम लड़की के जन्म भ रहल अछि। राज्य में जन्मक समय लिंग अनुपात में गिरावटक कारण इएह अछि। सहरसा केर अखिल भारतीय पंचायत परिषद के राष्ट्रीय महासचिव अखिलेश मिश्र प्रसिद्ध गायक पद्म भूषण उदित नारायण सँ भेंट के मिथिला केर संगीत संस्कृति खास के कोसी प्रमंडल में भगैत आ लोक संगीतक रक्षा केर हर संभव प्रयास में सहयोग करे लेल कहलखिन। विश्व प्रसिद्ध शक्तिपीठ कामाख्या धाम में होए वाला अम्बुवासी मेला में मात्र किछु दिन बाकी अछि। एहन में मेला के तैयारी जोर शोर से चलि रहल अछि। एहि मेला के शांतिपूर्ण ढंग सँ आयोजन करबाक लेल पुलिस प्रशासन आ मंदिर दोलय समाज संग मिल के कतेको बैसार क चुकल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।